लेबन से कहि खेत देलियनि। लिखा देबै। बुझलखिन? 5000 रुपया में खेत लिखा है। हँ, नहि तऽ आर पाइ हम पाँच हजार देबै खाता लऽ कऽ। अथी है। हँ, हम छै, जाइ छियै देखै लए की केलकै नहि चौक दिस केलकै। टहलै के लेल हमहूँ जा। सुनत सुनत। ए कनिया, की कहू? हिनके खोजै छलियनि, बुझलखिन? पाइ जे लेलखिन से बिसरि गेलखिन, से कहत पहिले। अखन हमरा घरमे कते दिक्कत छै से की कहियनि। ओ की कहै छै, कोबी जे रोपबै आ से बियाके पैसा नहि छै, बौआके परीक्षा दै लए जेतै ओहि लए नहि है एकटा रुपैआ घरमे देबै लऽ कऽ, बुझलखिन? पाइ हेतै तऽ हम घर पहुँचा देब, अहाँ चिन्ता नहि करू। देखथुन, मीठी बुझलियै? मीठी बात बजलासँ नहि हेतनि। परसू अखिन दरवाजा पर गेल हन हमर बौआ तऽ ई नुका रहलखिन घरमे आ नहि अरे देलकै, नुकेलियै नहि, हुनका कहि देलियै निकाललखिन। बौआ होतै ने एक महीनाके बाद अहाँके दऽ देब पैसा। बुझलखिन? हम कहि देने रहियै बौआके, लेकिन फेर अहाँ हमरा टोकि देली जे अहाँ कतहु जाइ छी जतरा बना टोक टोकि दै केना नहि छी। देबै से पहिले कहत। हमरा एते जरूरी यऽ, हमरा पाइ साँझमे लऽ कऽ दौथ, हम एतेक नहि बुझै छियै। साँझमे हम कतऽसँ लऽ कऽ देब बताउ? आब किया नहि चोरी लऽ कऽ करबै देथिन? कतहु? तऽ अपन डकैती करबै काज तऽ कतहु? करै छथिन, अपन काज। आँय? अपना बेटा, अपना जे पोताके परीक्षा दै लए गेलन हँ, ओ तऽ गेलै हन दै लए, हमर बेटा तकर मतलब नहि जाइ दै अरे लए। हमर बेटा आँय? बाहर गेलै हन, कमा के भेजतै ने अगिला महीना, अहाँके हम पैसा घर पर अही लए लोक पहुँचा कहै देब। छै जे दै कला मे बुझलियै? कोइ नहि जाने, लै कला मे पूरा गाम जानऽ लगै छै, बुझलखिन? अहाँ तऽ झूठो के हल्ला करै छियै। हम हल्ला नहि करै छियै, हल्ला ई कराबै छथिन लोक तब ने सुनतै, हल्ला दूगो करै चारि गो छियै। सुनतै की कहतै की जे लोक सुनतै तहन कनिया ने मनिया लिखतै सब जे मुँह आइ लगबै है। आइ 5 सालसँ पाइ रखने छथिन तऽ कोइ नहि जानै छलै। आइ जे हम बजै छियै तऽ कहै छथिन जे बाजै छै हिनका तऽ चुपचाप हमरा घरमे दऽ दऽ अयबाक चाही हम पैसा दऽ लऽ आयब कऽ। अगिला महीना दऽ आयब। बर्दाश्त बुझलखिन? जाए दिन बर्दाश्त केली ने, एक महीना आओर बर्दाश्त। देखथुन, एतेक मीठी मीठी बजलासँ नहि हेतनि। हमर साँझमे बेटा जेतनि, हमरा बेटा के आब पाइ एते लऽ कऽ अहाँ चुपचाप दऽ चढ़ि गेलै दिअ। कंठ पर की आब जे बुझलखिन? हमरा केना मारि नहि लिअ तऽ चढ़बै? पाइ मिलत अखन? फेर उल्टे कंठ पर चढ़ मिलत पाइ अखन? जब कंठ पाइ नहि पर भेटतै। देखथुन, कंठ पर चढ़ि जेतै तऽ घर पर खेत लिखा लेबन से कहि खेत देलियनि। लिखा देबै। बुझलखिन? 5000 रुपया में खेत लिखा है। हँ, नहि तऽ आर पाइ हम पाँच देबै हजार लऽ खाता कऽ। अथी है। हँ, हम देबै मतलब लऽ कऽ। कहावत नहि बुझलखिन? पकड़ा। आब नहि लास्ट धीरे में धीरे हेतै धीरे तऽ की धीरे करतै? धीरे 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 करै अहाँके है। इज्जत करै छी तऽ मतलब ई की मतलब इज्जत जे करबै करै छी, से एहन इज्जत कोन उछालि दी? एहन कोन इज्जत केनाइ भेलै? अहाँ हमरा उल्टे सँ मारबो करै छी आ इज्जत करै छी। कनिया कनिया कहै छी, अहाँके मोने बदलि जाइ कनिया धीरे कनिया धीरे। करै छी। पाइ रखने पाइ दे ने कहू अहाँके। कोना हमर बेटा कहलखिन जे जा बेटा, कऽ लिखा बेटा, लेबै तऽ काल्हि लिखा लेबै, लिखा जबरदस्ती लेबै, लिखा हमरा नहि लेबै। कहियत, एहनो कहीं भेलै हन? किया बेसी नहि भचर हेतै? भचर बजै छी, भचर मतलब भचर करै छै, उल्टे पैसा बाजै छी तऽ उल्टे भचर भचर करै छै। हँ? भचर नहि बजै छी? तऽ लाज होइया तऽ लऽ कऽ दऽ दिअ ने। लाज होइया, लाज होइया तऽ दऽ दिअ। अहाँ एहन अगिला लोक महीना देब ने छी, अहाँके? बुझलियै? कहि रहल छी मुँह से तऽ कथी अगिला महीना देब ठोक जे अहाँ? से हम मरि जायब तब ने कऽ पाइ इज्जत देब करै अहाँ छी, हमरा? कनिया कनिया हँ? कनिया तैयो जे हमरा जे से जखन जखन माय मरल रहन दागक पैसा कोइ नहि लऽ कऽ दैत रहन, तखन ई हमर घरवला लऽ जाकऽ दऽ एलन, तखन कोइ नहि जानलकै। अखन तखन भचर भचर तऽ पाइ दे तऽ पाइ हक देब ने। अखन कथी भचर करबै? भचर करै बजै छियै मतलब हँ? उल्टा चोरी उल्टा सीना पाइ जारी हक सब पाइ देब चीज ने करे पाइ हक भाषण पाइ करै हक करे छी। अखन उंगरी देखा देखा के बजै देखा तखन देखा देखा के बजैत रहे, खाली कनिया। लबर लबर करे कनिया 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 छी तऽ करे। कनिया नहि रहू। अहाँ कथी कनिया बुझलियै? कनिया करै छी? अहाँ तऽ हमरा इज्जत उतारि रहल छी, कनिया कनिया अहाँ कर रहल अपने छी। मुँह उघारने छी, मुँह हँ? मुँह उघारब हँ? नहि हँ? कते दिन घोकतन करब? घोकतनि। गाँव के छली बहरिया झाँप लेलु, बहरिया खापर तकर अपन इज्जत लोक अपने झाँपे। अपन इज्जत अहाँ नाम नहि उघारे। अहाँ से इज्जत लऽ कऽ लोक की करतै? हैं? जाओ पैसा दो, पैसा घर पहुंचा पैसा दो। हैत तऽ हल्ला नहीं पैसा करू। देब, लोक किया नहि हल्ला करब? हमर चुपचाप